इएह छै अहाँके 10 11 लॉन्ज एंड रेस्टोरेंट। आब शुरू करबै, आब शुरू करबै आब हमसब। कोबी 40 रुपए दै छै, कोइ नहि देखतै। बहुत साल कोबी नहि नीक लगै छै। कोबीके सुखौतो बनै छै, मासुके थोड़े सुखौतो। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम जा रहल छी दरभंगा, कियाकि ओतऽ छै एकटा लॉन्ज और रेस्टोरेंटके ओपनिंग, 10 11 लॉन्ज एंड रेस्टोरेंट। तऽ चलू देखबै छी। शानदार खोलला है। हुनकर पहिलेसँ एकटा दोकान छनि दरभंगा बाइकर्स कऽ कऽ, ओहो फेमस छै एकदम बाइकर्स दरभंगा। देखियौ, ओहन मोटरसाइकिलके सामान कोइ नहि राखै छथिन। तऽ चलू, 10 11 लॉन्ज चलै छी। चलल जाय। तऽ भाय हमर गाड़ीमे बैसल। निकालू जल्दी, चलू यौ, चलू चलू। हिनका बैक कर दियौन। आब चलल जाय। अखन आइ काल्हि हिनको सबके ड्राइव करैके मौका दै छियनि। हम देखलियै यऽ, गाड़ीमे कतहु कतहु डेंट लागल छै। अखन देखायल है, अपना बद तऽ नहि लागल है, मतलब मित्र बंधु सेहो लऽ जाइ छथिन, ओहिमे लागि गेल हेतै। तऽ एते अफसोस होइ छै जहन गाड़ीमे डेंट लागै छै। फिलहाल एखन तऽ मूड ऑफ भऽ गेल, तऽ अबै कालमे ओहो पूछि लेबनि। आ बाँकी चलू, दरभंगा चलू। हमसब मेघ लागल छै, ताहि दुआरे रौदके तरह एको रत्ती नहि अइ। केनामे रहलहुँ तऽ केनाहो रहि गेलहुँ, लेकिन कतहु अगर जाइ छियै तऽ कनि मनुख जेना भऽ कऽ जाय पड़ै छै। चलू, आब पहुँचै छी दरभंगा, तकर बादे देखबै छी की केना व्यवस्था छै। स्थिति देखियौ, एकर पाछामे किछु छैहे नहि। डिब्बामे देखियौ, खुजले छै। दिल्ली मोड़ पर छी, देखियौ, किछु नहि लागल छै। बेसिए बुझाइए ई आदमी बहुत दुखी रहै। डिब्बे खोलि देलकै, गाड़ीके डिक्किए उखाड़ि कऽ हटा देने छै। अजीब आदमी सब छै लेकिन। की हाल छै भैया? कोबी 40 रुपए दै छै, कोइ नहि देखतै। बहुत साल कोबी नहि नीक लगै छै। कोबीके सुखौतो बनै छै, मासुके थोड़े सुखौतो। नहि नहि, हमरा लग प्लान कतऽ है? ओ कहाँ गया से तऽ आबि जाइए कनि आबि। परेड करा दै छियै। और कियो? भैया, भेज दीजिएगा। भैया, भेज दीजिएगा। इएह छै अहाँके 10 11 लॉन्ज एंड रेस्टोरेंट। एकर ऊपरमे क्राउन्स जिम, तकर लैक्मे एकेडमी और तकर बाद देखियौ टेन। ई अहाँके मिर्जापुर रोड और बाइकर्स दरभंगा देखैत हेबै, जनैत हेबै, ओ बाइकर्स दरभंगा एतै छै। तऽ ओहिके बगलमे ई मंदिर देख लियौ। मंदिरके बगलमे ई 10 11 लॉन्ज एंड रेस्टोरेंट। चलू अंदर चली और ई 1011 लॉन्ज एंड रेस्टोरेंट के अंदर चलल जाए। यहाँ के फर्स्ट फ्लोर पर छै। यहाँ के रूट भऽ गेल, एही दने जाके छै। ई स्टेयर फर्स्ट फ्लोर पर छै, पहिले बतेलहुँ हेँ। आइ ओपनिंगे छलैए तऽ आइसँ ही ओपन भऽ गेलैए। काउंटर अंदर इंटीरियर 11 लॉन्ज एंड रेस्टोरेंट ई छै व्यवस्था इनकर और ई इंटीरियर। आब इनका लग बैसलियन है। रेस्टोरेंट के इंटीरियर तऽ लाजवाब बनबेने छथि, लेकिन भोजन करबै तहने पता लागत जे केहन छै, की छै व्यवस्था। एकटा रेस्टोरेंट के पुरान आदमी, डाउनटाउन पुरान आदमी छथि, बहुत पुरान। ई जब मतलब इनका बहुत गोटा जानते हेबनि, सब अहाँ सबके आशीर्वाद छै। खाय पियैके मामलामे जानै छथि अहाँके दरभंगामे। अखन इएह इनके कहलियनि हँ जे अपना हिसाबसँ ऑर्डर करियौ। आब देखै छियै खा कऽ केहन की छै। हम कहलियनि हँ सादा खुआबै लए, तऽ देखै छियै आना दियौन बना कऽ तकर बाद। हाँ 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 दियौ ने, इएह छै। आब पनीर चिली आयल, हक्का नूडल्स आ पनीर चिली छै ने यौ। डाल दो, डाल दो। हो हो। डाल दो, डाल देना और छोड़ दो, जोड़ा दियो, जोड़ा दो, लऽ लेथिन। पनीर चिली की भाई, हक्का नूडल्स आ पनीर चिली पर ध्यान दियौ। ओहिमे नहि धऽ दिहक ए। केहन गप यौ यौ? एहिमे लाबऽ, एहिमे। कतऽ घर भऽ गेल? बस एकटा आओर दहक, बस भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आब जाउ, नेने आउ काँटा वाला चम्मच, फोक नेने आउ, जाउ। इएह आइ इएह खेबै आइ। बड अहाँ सब शाकाहारी शाकाहारी कहै छियै, हम शाकाहारिए खेबै आइ। आइ शाकाहारी बिल्कुल फोकस छै। हाँ, आइ पूर्णतः शाकाहारी। पनीर आ हाक चाउमीन भेलो ना, कथी कहै छै, Hakka noodles, Hakka noodles, chilli paneer Hakka noodles. आब शुरू करबै, आब शुरू करबै आब हमसब। देखियौ, आइ एकदम शाकाहारी अहाँ सबके हम देखा रहल छी, बड मांसाहारी की भाई। शुरू करू अहाँ, उगताउ ने। टोपी और क्या हाल चाल? की? करू करू करू। भैया, भाई के पहिले पूछ लिया ने। ठीक बनले हन यौ? एक नंबर। ठीक बनलै है, बहुत छै। इंटीरियर काफी बढ़िया छै। देखियौ यार। हमको सिंगल है शायद, यहाँ डबल का सिस्टम होगा, सेकंड में कट जाएगा। चाउमीन पनीर हम बहुत रेयर खाइ छी। बढ़िआँ छै। इंटीरियर अहाँके एते सुन्दर बनने छथिन। ई पूरा अहाँके लकड़ीके काज, वुडन वर्क जकरा कहै छै, वुड वर्क हमर अहाँके। और ई देखियौ इंटीरियर, शानदार, अल्टीमेट इंटीरियर छै। काउंटर बहुत बढ़िया। भीड़ कियाकि ऑलरेडी भीड़ इनका में तगड़ा है पूरा फिट। ई इनकर सबके जे छै 1011 लॉन्ज एंड रेस्टोरेंट। देखियौ ये सूप जे छै एते तरीकाके छै। मेन्यू बुक, मेन्यू कार्ड भेल ई। Veg starter, starter non veg, tandoor veg, tandoor non veg, सबका veg non veg, Indian veg, Indian non veg, mutton मांस जे छै ये, बिरयानी, इंडियन ब्रेड जे किछो चाही अहाँके, सैलेड, नूडल्स, ठीक, non veg, veg non veg अलग कऽ देने छै सबठाम। यहाँ शेक वगैरह, मॉकटेल छै, डेजर्ट। 1011 लॉन्ज। क्लिप निकालिएगा। एक नंबर, फर्स्ट नंबर। क्लिप निकालिए, वीडियो। अब प्लेट लगा दे, चलिए जल्दी जल्दी। कऽ रहल छी तऽ देखलियै 20-25 टा गाड़ी लाइनसँ क्रॉस कऽ रहल छै आ बीचमे कोनो ई रिक्शा वाला या मोटरसाइकिल वाला आयत आ बीचमे घुसा देत, बस सबके मुँह अपन सनके जाम लगा देत। अखन देखबै छी, रुकू, देखियौ कते लाइनसँ छै सबटा गाड़ी। देखियौ भैया, पूरा लाइनसँ छै। एहि लाइनमे एकटा गाड़ी आबि रहल छै, एहि लाइनमे एकटा। बस कोनो मोटरसाइकिल वालाके खाली आबऽ दियौ। रुकू, हम इंतजार कर, एकटा पीछासँ हुल हुल कऽ रहल है। रुकि जाउ, जाय दै छी आगाँ। देखियौ केना घुसेतै बीचमे जाकऽ। सब गाड़ी लाइनसँ जा रहल छै, ओकरा बर्दाश्त नहि भऽ रहल छै। कतऽ मोटरसाइकिल वाला? हैया हैया हैया, जे घड़ी होइ हैया टीटी केलको। हैया देखियौ, कतौ ई सब जाम लगा कतौ से ढुका देलक। बर्दाश्त नहि होइ छै। बर्दाश्ते नहि होइ छै। तऽ केहन लागल ई रेस्टोरेंट? एक नंबर। खाना पीना, इंटीरियर बढ़िया बनेने छै। बहुत बढ़िया। बैसे उठे के लाजवाब व्यवस्था आ तेहन मार्केट, तेहन फ्रंट जगह पर छै ने। एक नंबर डिसिप्लिन मेंटेन, बैठनाइ उठनाइ। सबटा रहै लाजवाब आ खानो रहै बढ़िया। बहुत। आइ तऽ हमरा जकाँ भाय नहि खेला, हमरो मोन रहै कनि गड़बड़। नहि, नहि, नहि। तऽ हल्के हमसब स्नैक्स मारलियै, लेकिन ओहिसँ पता चलि जाइ छै जे की केना छै। सबसँ बड़का चाही अहाँके रेस्टोरेंटमे इंटीरियर आ साफ सुथरा जे हेबाक चाही बस, से दुनू चीज पूरा छै। आओर जरूर 10-11 अहाँ सब ट्राई करियौ, दरभंगामे छी तऽ। काफी बढ़िआँ रेस्टोरेंट हमरा लागल है। अहूँ सब जाकऽ देखियौ एक बेर, नया खुजलैए। एक्सप्लोर करू, सिखियौ, देखियौ, खइयौ, बुझबै की भाई। आब तऽ घर चलैके छै भाइके। हमरा सिखियौ पर हँसी लागि गेलै। खैर, कोनो बात नहि, हमहूँ सब घर जाइ छी। अहूँ सबके ब्लॉग एतै अंत करै छी। शुभ रात्रि। शुभ रात्रि।